खाना बनबऽ में तखने नीक लगै छै जब घर के सब लोग साथ दे खाना पीना बनबऽ में, घर के काम काज में। लेकिन अतऽ अतऽ तऽ भोर से उठि कऽ हम ही लागल छियै, कोई नहीं कोनो काज में भीड़ दे है एक रत्ती, कोई नहीं। एगो हमर ननद जे है से अपन स्या के साथे गुब्दी मारने घरे में एको बेर होही के निकल के जाय छियै। काहे हंस दिया, काहे हंस दिया? अरे भोर है, पुक्की पारता है, हैं? कहीं टीम पे हो ये गया तो क्या है हंस दिया? अरे अभी झाड़ा नहीं फिरे हैं इसलिए ना छूट गया हवा, हैं? ओ नहीं, भोरे भोरे उठे छियै, ई नहीं जे पैखाना करे जा तो बिछौने पर पो पा पो पा हो गइल। देखिए देखिए झाड़ा ठेल दिया है, जल्दी जाइए एक लोटा पानी लेके आइए ना, हम झाड़ा फिरने जाएंगे। अच्छा ठीक है, हम एक लोटा पानी आन दे छी, मगर बेसी दूर नहीं जाए, अपने बैगन बाड़ी में बैठ जाए, बुझलिए? अच्छा ठीक है ठीक है। हाँ। अब बोले कि हाँ। हम ओने से झाड़ा फिर के आएंगे, हाथ पैर मटियाए आना मटियाए, हाँ। सबसे पहले हमको चाय बिस्कुट हमको अच्छा ठीक है, नाश्ता में मिलना। ठीक है, कह दे छी हम भाभी के। अरे बाप रे बाप। कहलू भौजी, एखन का लोटा दियौ त हमर घर आ जतै पैखाना करे। हाँ ये दाय, अहाँ के सिया जा झाड़ फिरे त पानि अहाँ देबै, ओ नहि लऽ सकै छी। नहि लौता है ना भौजी, खनका जल्दी से नहीं दे दियौ। हम कतौ से दू लोग ले ले होय बगल में रोना। हुनका बैकस के लेटिंग लागल है, पो पो मारि रहल है खाना पर। पता नहीं कहे गुब्दी मारने रहू, पो पो मारे अहाँ सुनैत रहू। कहलियै, अरे भौजी, बगल में लोटा है, लऽ कऽ जाओ दियौ ग सिया के। अच्छा ठीक है, लेके जाइ छी। ए, सुनू ना भौजी, हे कनका देखছি उतार के, आ, हाँ। आ चाय चढ़ाइए दियो। बजै छलखिन काल्हि खनी, कहै छलै कि हमरा टाइम से चाय नहीं मिलता है। ऊपर से भौजी हे बिस्कुटो मंगा देबी, चाय बिस्कुट नाश्ता कऽ लेथिन ना तऽ देह में हुनका भूख। दाय एम्हर सुनू, एम्हर सुनू, अहाँ के सिया के जब अते मानदान करी के अते खातिरदारी करे के है त कैला ने भोरे भोरे उठ के चाय चढ़ा दे छियै, कैला ने भोरे भोरे उठ के 5 पकवान बना दे छियै। आइए भौजी, एते सुंदर अहाँ छेबे करिए खाना पीना बनावे ला, तो कोनो जरूरी है हमरा बनावे के? अहाँ तो हाली हाली कहिए दे छै, दूर जा। आ त अपन सिया के ना त के न होय। भागो जा कि की होना के गदैया गदैया लोटा दियो हमर सिया के झाड़ा फिरैला। हां सिया जते हो गेला मोग जते पानि लक की होन होय के, आ हमरा अरहा के गेले कनि टोकनी उतार के चाय चढ़ा दियो, हमर सिया चाय पीते, उहो में खाली चाय नहीं देबै, बिस्कुट सेहो देबै। जरा नौरिन हमर ये तहिना घर के बना के धो देना हां हमरा। अरे जल्दी पानी लाओ ना, हमको लैट्रिन बहुत जोर से ठेला हुआ है, लिया भ गेल, पूरा प्रेशर में है। लिया लिया जा। क्या बाबा क्या भाई लोटा लेके अपने से जाएंगे झाड़ा फिरने के लिए? हाँ, लोग सब देखेगा क्या कहेगा, लोटा लेके पाहुन हवा झाड़ा फिरने के लिए जा रहा है। इसलिए कहते हैं भाई जी के कन कहिए साथ में चलेगा, ए, ठीक लोटा है, लेके कह- साथ में चलेगा। कहलिए भैया, हो भैया की भेलो दाय? कहले कि कनका जैथिन पैखाना करेला जहाक ना साथे। छोड़ देबै, हम ही खाली सुझाइ छियौ, हैं? हमरा ने काम करैत करैत अपने तबाह रहै छी, हैं? जा। भाई जी एक्चुअली में बात ऐसा है, हाँ। हम पाहुन हुए, हम जो लोटा लेके अपने से जाएंगे झाड़ा फिरने के लिए तो लोग सब देखेगा तो हमको इज्जत पे पड़ेगा। ये इज्जत पर पड़ेगा से कहते हैं, हैं? आप कलेक्टर हैं। भैया हो एते जोर से किया बजै छौ, गुस्सा भ जतै, जहाक न लावा हम कमा दै छी सब लावा। तोरा तऽ भैया नहि सुझाइत रहै छी। जल्दी चलिए ना, हैं? प्रेशर में आ गया है झाड़ा। प्रेशर में है। जा हम कमा दै। चलिए। ई, ई, आ, आ, ई। प्रेशर होइ छै आ सब निकलै छै घर के। गे दैया गे दैया कते बड़का रहीस है जे एकरा लैट्रिनो करबे ला एगो आदमी चाहिए अलग से, ओकरा साथे जेतै तब जाके उ जेतै गो। My गई माय, अकरोहर करे है के, अकरोहर करे मन कचि गेल हमरा एहन पाहुन के देख कऽ। कहली भौजी ये, ए, चाउर भात उतारि दियौ टोकनी, हाँ बाद में बनाब, आ चाय कनका बना दियौ, बिस्कुट धऽ दियौ। गेलखिन हँ लैट्रिन करेला, हम जाइ छी पानी लऽ कऽ हाथ मटियेथिन, कनका जल्दी करू। यै दाइ, ये अधन खौलल हम चाउर लगेबै, भात होतै, दालि सब होतै, हम कते बेर एकरा उतारिया चढ़ाबियै यै? अरे बादो में भात बनतै आ सब्जी बनतै, खाना अभी थोड़ा ही खैथिन, आय अभी तऽ अयथिन तऽ चाय पीथिन ने, कनका जल्दी से खै। अरे अहाँ कतऽ जाइ छियै? हम जाइ छियै पानि लऽ कऽ खा रहबै, अयथिन लैट्रिन कऽ कऽ, ना तऽ हाथ उत मटियेथिन। जल्दी कनका चाय बना दियौ। दैया गे दैया, आब स्या एकर झड़ा फिर कहै तऽ यहाँ पानि लऽ कऽ ठाढ़ रहतै, हाथ उत मटियोबै लऽ। मोन तऽ हमरा जरि कऽ रहि जाइया, मोन तऽ हमरा जरि कऽ रहि जाइया। भेल अधन के आब उतारियै आ तब चाय चढ़बियै ग। केहन है के, केहन है, एकोटा काम काज करलन चाहे से चिन्ही कहीं के नहीं तहन। धरू ढारू भैया ढारू ढारू दे छोरी ले ढार पाई हम ही सारा काम देख करबै। भैया खो जाइ छौ सबके बुझाइ छै मिर्गी धो लेलकै तेना कोर चा चढ़ले हन। हाँ हाँ हमरा 10 खुंटी चीर ने दिया। हाँ कथी में 10 टा हाथ गोड़ छै? हाँ अखने छली भात के टुकना चढ़ौने हम त आबि के अहाँ के बहिन उतरबा देलक, कनी चाय चढ़ा दियौ हमर से चाय पीते। खछर भात बनाबियौ, दालि बनाबियौ, तरकारी बनाबियौ, चाय बनाबियौ, नाश्ता दियौ पाहुन के। कथी बड़का कलेक्टर छै कि ओकरा जी हजूरी में हम लागल रहियै? आइयौ अहाँ के माँ खटा के आनि के जोड़ चिता घर में दै छियै आ हम दालि नौरिन जी का बना बना के हरदम ओकरा दैत रहियै। आँय त हमरा की सुनबै छियै? बाबू के किया ने सुनबै छियै सारा बात? जा के कहि दियौ बुढ़बा के जकर बेटी जमाय अपन सम्हारि के रखतै, हमरा भूते नहि होतै जी हजूरी कयल। अगर एहने घर में रहल न त बुआ हम नहि घर में रहब, जाओ एले सब। ठीक छै, हम जाइ छियै बाबू जा के के कहबै कहियौ सारा सबटा बात। बात। जकर बेटी जमाय अहाँ से बुबदी मारि के साइड लागल हा आ हमरा त खट पर है दाइ नौरिन बनि के छन ई द छन ऊ द छन ऊ द। बाबू घर केना चलते? आँय हम अकेले कमेबै तऽ आँय हम ही खाली कमेबै, ओहिसँ घर चलतऽ बढ़िआँ जेतै से कह। तऽ आइसँ हम जइयौ झोरा लऽ कऽ कमाइ लए? हम तोरा थोड़े कहै छौ कमाइ लए। आँय पहुनमा 2 महीनासँ बैसल छै, ओ अपना तो जेतै ने कमेतै खटेतै। आँय से एतऽ बैसल छै 2 महीनासँ। रे की करियै हम, भगा दियै ओकरा? जमाए लगतै आ ओ बेटी छै, ओ जमाए छै, केना कहबै कि अहाँ चलि जाउ? कहल हेतै? तऽ भरि जिंदगी रखने रहतै, बेसी ने रहक, हम कमा कमा के जोड़ैत रहियै। आँय ओहिमे तोरा विकास हमरा हैत हो? आँय विवाह शादी किया करै छै? फ्रीए दुआरे ने। आँय दिमाग से समझा सकै छह? आँय कमेतै नहि खटेतै तऽ तूहे जोड़बहक सब दिन। रे बौआ पाइ रुपैआ जिंदगीमे बड़ हेतौ बुझली ना, लेकिन रिश्ता जे छै ना, रिश्ता खरीदल नहि जाइ छै, रिश्ता बनायल जाइ छै। आँय कह एहि रिश्ताके तोड़ि देबही? रिश्ताके मनबैत रह। आ तो हमरा किराना दुकान के अम्हर अम्हर कऽ के सब तगेदा हमरा करैया आ तो हमर परिवार से हमरा पर कुरबुराइत रहै छै नीचा। आँय ताहि सब पर नहि सोचै छ कोनो चीज। रे जो जो काज पर जो, काज पर जो, कथी लए माथा खराब करै छ? जो काज पर। हम तऽ जाइते छियौ काज पर, पहुनमा के सजा के कहि दिहऽ, समझा दिहऽ से कहि दै छियौ। अरे कहू पहुनमा के हम की कहिए की कहिए? ओ तऽ अपने ने सोचथिन आ कि जर जुआन छी, अखन कमायवला छी, आँय कतहु जायब कमायब घर परिवार चलायब, आँय आ एहिठाम आबि कऽ बैसल छथिन तऽ हम की कहबै अहाँ भागि जाउ? चिरा से बान्हल दिल बनले रोहित राजा। क्या गीत गा रही हो तुम, क्या गीत? अरे चाय लाइए ना भाई, भोर हुआ है तो या फिर चाय पियेंगे कि सुतली रात में जाके चाय पियेंगे? हाँ तो भौजी के कखन कहले भौजी चाय लेके? भौजी चाय लेके आइयौ ने ये। हाँ, महाराजा महारानी ल के एलौ हन, ई लिअ चाय पियू दुनू प्राणी। भौजी हाँ? क्या लोकल बिस्कुट क्या दे रहे हो हमको खाने के लिए? ब्रांडेड वाला देना चाहिए, लोकल बिस्कुट। हाँ। दुकान में जे मिले से हमर घर वाला आनि के देलकै हन, खाओ ना। ओह एको रत्ती टेस्टिए नहीं आ रहा है, टेस्टिए नहीं आ रहा है। अरे तुम भी चाय पियो ना जी, चाय पियो ना, चाय पियो पियो चाय। काहे भौजी सुनिए एक बात। अब की छै? भौजी चावल में बहुत कटौती कर रहे हैं आप, कोटा वाला चावल देते हैं हमको, धसाता नहीं है, कंठ से नीचा जबे नहीं करता है। तो की दिए हम एमे? अरे जीरा फ्राई जो का नहीं होता है चावल, पतला नहीं पतला हाफ हुआ है, एकदम हाफ। अच्छा हाफ है। सही बात भौजी, हमरा घर वाला के कनका निक निक खाना बना के देबै तब ना खेतै पीते तऽ हुबगर रहतै। आँय आ यहाँ तऽ ओ कोटा वाला चाउर के भात बना दै छै, खयबो नहि करै छथिन, इतना कऽ खयबे करै छथिन। कनका चिकन चिकन बना दियौ ने। चिकन चिकन बना दियौ। हम तऽ गुस्सा के पी कऽ रहै छियै, नहि तऽ मन तऽ होइए उठाउ पिरिया जाके कपार फोड़ि दू। बाप के तऽ बात बर्दाश्त नहि केलियै, ई कोन खेत के मूली छलै? किया मुँह कान फुलेने छियै? मन तऽ कर हमर साथ देखै छी लोढ़ी मार चपर गंजू कही के तहन बेलचट्टा हमरे मारि दे, हमरे मारि दे, हमरे मारला से की हैत? अहाँके चैन मिलत? गेल छली बुढ़बा की कहल बुढ़बा? बाबू कहलकै रिश्ता बचा के राखै ले, ओती फटे तऽ फटे, पोजीशन नहि घटे। ओ तऽ ठीक छै, रिश्ता बचा के राखू। आओ आओ बैठो जा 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 बैठू। दाल भात तरकारी तरुआ पापड़ चरौरी सबटा छानि के दियौ। और हम तो चलौ नहीं हर, हमरा बुते बर्दाश्त नहीं होते यार, हमरा बुते नहीं होते बर्दाश्त। नजर के सामने जिगर के पास, नजर के सामने जिगर के पास कोई रहता। जा जा भौजी। ओहो तुम कतौ जाइ छियै हमरा? की भेलै? छोड़ दिया हमरा के, भौजी। अपन नैहर जाइ छी। ये भौजी। हाँ। अहाँ नैहर जाइ छियै? हाँ की कहै छी दाई, एकाएक अचानक फोन एलै। हमर भौजी उ अपना बहिन के होनहारी में जेतै, धिया पुता होनहारी ओकर बहिन के, तऽ घर पर देख रेख करे वाला कोई नहीं छै, तऽ हमरा कहलकै आउ दाई आ 2-4 दिन ला कनी सम्हारि देब, देख रेख कऽ देब घर दुआर के, तें दुआरे जाइ छियै। आइये भौजी, तऽ अहाँ जाइ छियै तऽ फेर हियाँ खाना पीना के बनेतै? आय आ हमर घरवाला देख छियै केना कहलकै कनका नीक नीक खाना पीना अच्छा। बनाबेला, तऽ के बनेतै अहाँ नहि रहबै तऽ? अरे हम नहि रहबै तऽ की भेलै, अहाँ के भैया या अहाँ के बाबूजी या इएह सब बना बना के देतै 5 रंग के तरुआ तरकारी दालि। भैया बाबू से कहीं खाना ताना बनै नीक, अहाँ अपने हाथ रहै छियै तकर 2 गो तरुआ पापड़ तिलौरी सब छानि के दै छियै, कनका दालि भात अरे। बना के दै छियै, 2 गो ऊपर से 5 रंग के तरकारी, ऊपर अरे से अरे अचार, दाई, दही। अहाँ ओते नहि सोचू, अहाँ बस अहाँ अपन स्या के एहि अचरा के कोर में एना के बान्हि के लपेट के राखू, अहाँ के 5 रंग के तरुआ तरकारी दालि भात खूब नीक जकाँ मिलत, बाप बना के देत आ भाई बना के देत। आइये हम तऽ भौजी, चलू। हम अपना घर ला के साथ रहै छी तऽ अहाँ जरै छियै ना? ना। जरै छियै ना? ना। जरै छियै अहाँ। किया जरबै? ना जरै छियै हम अहाँ। किया जरबै? हमरा बुझाइए अहाँ जरै छियै। नहीं नहीं नहीं, हम किया जरबै? वएह अचरा के कोर में सैके बान्हि के राखू, हमेशा पंखा डोलाबैत रही, हगाबैत मुताबैत रहू, पौधे हे तऽ पर पर तऽ अहाँ सुनहरी लैत रहू खुशबू। नहीं भौजी, अहाँ जरै छियै हमरा देख कऽ। हम किया जरबै? हम चलै छी। अहाँ जे नहीं जरतियै तऽ जैबे नहीं करतियै, जैबे नहीं करतियै। जा हमरा काम या नहीं होल में फोन करब ओना के भौजाई जाय तऽ हम नहीं जायब। नहीं नहीं जाओ, ये ये नहीं जाओ। अहाँ चलि जायब तऽ अहाँ चलि जायब तऽ हम केना रहबै से कहू। हमरा गुस्सा में हमरा नहीं नहीं जाओ। के लोरही मारबै कि मुँह के पूरा दाँत चल झेड़। चल आउ। हम नहीं छिरो हे वाली। चल, चल। अपन बहिन के लक रो, अपन देखो, ई बहिन की के लक बात है। रो, बाप के लक रो। चल, चल। दुनू टाइम बना बना के देखो। दी, दुनू बाप बाप बेटा ना बना बना के दी। खाना हम बना के पीना। दियै। हमरा इएह काम छै। हम दाइ नौरी न, हम दाइ नौरी न, हम कह दऽ सब दिन। चल। केना रहल जाइए अहाँके छोड़ल जाइए से नहि। देखो, बाप रे बाप, बहिन कारण हम की नहि सुनै छी बात सब। अब किछु नहि हमरा फुरा रहल यऽ, हमरा हेतै खाना बनायल। हाय। अरे किसको खाना में भिरा दिया बनाने के लिए? हाँ, वो कपर गंजू टकल टकलू के भिरा दिया। हाँ, वो तक झाड़ा फिरता था, हाथों ने मटियाता है, उसको हाथ का हम खाना खाएंगे। हमरा हाथ के नहीं खाइएगा बहिन, जाही खाना बनबै लए रंग बिरंग के केक बना के। अहो भैया, हम जे खाना बनाबेला आय, अब चाय बिस्कुट खा के जैथिन त कनका बेन अहाँके देबै, कनका गोर के मटरे फोड़ि देबै त हम ओतऽ पर जइयै। से के नहि छोड़, हरदम कोचा लगलिए रही। एहि दुआरे तोरे काज हमरा बहु भागि गेल हन। हमर बहु भागि गेल। अरे बहु भागबे किया है ना, मर तो नहीं गया है जो रो रहे हैं आप। ऐसे बुढ़वा के कहै अगले दुनू गोरा दुआरे हमर बहु चलि गेल। हे हे, हरदम पिजबैत रहै। हीरो हाथ कटि जेतै। हरदम खुरपी पिजबैत रहै छै, एहिमे बीज धने छै। है तोरा की होइ छौ? हम खुरपी पिजबै छियै तऽ की होइ छौ तोरा? अगना में की होइ छै नहि होइ छै से तोरा तऽ कोनो पता नहि छौ। मरियो जाइ छै तऽ तोरा तऽ कोनो पता नहि छौ। के मरि गेलै रौ? के मरि गेलै? के मरि गेलै के छै? हमर बहु भागि गेलै। बाबा भागि गेलौ? केना ने भागतै? दिन राति खटबै छै ने तऽ भागतै कि नहि भागतै? है बेटी जमा के रखने छक 2 महीना से। है जहाँ खाना बनबऽ ग। खाना बनबऽ ग? हाँ। किया कोई खाना नहि बनबै छै? खाना के बनेतै? हमर कन्या तऽ भागिए गेलै, खाना के बनेतै? जो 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 खाना बना आगि लागि जेतै रौ, आगि लागि जेतै। खाना तऽ बनै छै अपने। अपने कतौ खाना बनलै रौ? रे जो ने चूल्हा लगबै छियै। हमरा आब तऽ नहि हेतौ खाना ताना बनायल, सरिया के जहाँ कहग बेटी के बनबै ला खाना। तोरा बुते नहि हेतौ? नहि, जा बना ग खाना। हमरा बुते हेतै बना, हमरा बुते है कहियो हम खाना बनेलहुँ? हम कहाँ खाना कहियो बनेलियै से हमरा बुते हेतै बनायल? मन तऽ होइए जे काटि दी सरबा, बुझली ना? हमरे काटि दे। एको रत्ती कोनो काज करै छी बीच में आबि कऽ हमरा तो डिस्टर्ब कऽ दे। बाप के आलुआ तू काज बाप कर। के आलुआ, कोन बाप तू के काज आलुआ। कर? तोरा हट जाइ छी हम। हाँ तऽ जा तऽ बनाबऽ गेलै सब जाके गेल हन बनबै लए, देखबै ने केना बनायल होइ छै। कहली भौजी अहाँ अपन घर दुआर छोड़ि के आ हमरा घरे एलो हन रहै लए, कहै छी एक हफ्ता 2-4 दिन रहब, फंसबे तसबे के विचार है की अहाँके? नहीं यौ बौआ, हम अहाँके किया फंसायब, किया फंसायब अहाँके हम? अरे किछु बात छै ताहि दुआरे अपन घर दुआर छोड़ि कऽ कहली 5 दिन अहीं ओतऽ रहब, छै किछु बात। देखू भौजी हमरा डर लागि रहल है, गाँव घर के लोग अगर देखतै जे मंगरुआ ओतऽ अहाँ रहि रहल छियै तऽ की कहतै? आँय अरे गाँव घर के लोग की कहतै, देखबे नहि करतै। हम अहाँके घरे में रहल करब, बाहर जे निकलबै तऽ फेर हमर ससुरो देख सकैया, हमर सैयो देख सकैया, ताहि दुआरे अहाँके घरे में नुका कऽ, लेकिन 5 दिन तऽ हम नहि जेबै घर। भौजी बिना कारण हम अहाँके रहै नहि देब, कारण की है नहीं है ओ हमरा खुलि के बताओ। अरे बौआ। कियाकि हमर मायो बाप ने सिमरिया गेल है, अगर सिमरिया से एतै, अगर ओकरा पता चलतै कि ओकर मौगी एतऽ रहि रहल है तऽ हमरा मारत पीटत, घर से कहीं भगा देतब, कतऽ हम रहब? बौआ देखियौ, आब कारण अहाँ पूछै छी, वजह पूछै छी तऽ बताबै छी। बताउ कारण की छै? हमर जौ ननैद है से बियाह के बाद एको दिन नहीं सासुर में रहै ला चाहै। के घुसकी? घुसकी, हाँ हाँ। बुझाई ओकरा तऽ बियाह के बाद हम एको बार देखबो नहीं केलियै, कहाँ रहै नहीं रहै, जे केना देखबै? पता चललै नेते रहै है। हाँ रहै एते, लेकिन देखबै केना? किया कि स्याह की? के साथे हरदम कोलखी में घुसियाल रहै है। ओए, स्याह चिन्नी भऽ गेलै की? एको मिनट ला स्याह के अकेले नहीं छोड़ै है। बाप हाँ, रे बाप। बाहर भीतर जाओ तो चाहे घर में रहो तो हमेशा स्याह के पीछे पीछे, ओकरा खातिर ओहि छोड़िया खातिर नहीं भैया बाप भौजाई कोई किछ नहीं, नहीं खाओ, खाओ ना। खाओ ना, खाओ ना, भूखले प्यासले ओकरा हो, हम बुझै छी ना। ओकरा खातिर कोई किछ नहीं, जे छै से धन ने धन ओकर स्याह, ओकरा खातिर सब किछ छै। हमेशा स्याह स्याह स्याह, हमरा सबके स्याह नहीं है। उहे ना, है ने अहाँ तऽ? के से चिन्ही बनै छियै। अहूँ आर के शादी बियाह भेल तऽ अहाँ सब सासुर में रहै छी, लेकिन ओकरा हमरा दिया पता चलल कि नहरे में 2 महीना से रहि रहल है। हैं? शादी बियाह भेल अपन सासुर रहते रह, अपन घर दुआर देखते रह, आ से एता रहे। हमरा आर के जे नैहर से बजेबो करे है तऽ कहै छी नहीं हम कैला एबो, अपन हम घर दुआर सम्हारब नहीं, जबो कहै छै 2 से 4 दिन में चलि अबै छियै, लेकिन जाय के नामे नहीं। की कहबो हे, एक भोर से उठै छी तऽ खटैत खटैत डाँर पिट्ठी दुखाइत रहै छै, बड़ा जो डाँर, लेकिन हमर मनसा ओहो ने हमर दुख बुझाय वाला। आ बुढ़बा के तऽ छोड़ि दियौ, ओकरा घटी बेटी काका, जमाय बड़ बाप रे सुंदर। बाप, ऊ तऽ एगो कोनो काज अगर पकड़ि लेत तऽ साला ओकरा 20 दिन तक ऊ करैत रहत, 20 दिन तक कोनो अगर ऊ काज पकड़ि लेत कतौ तऽ। बौआ आब तऽ सारा बात खोलि कऽ कहि देली तऽ कम से कम हमरा 5 दिन रह दिअ अपना ओतऽ। देखू आ लेकिन ई बात अहाँ केकरो नहि कहबै। साला के क्या सोचे थे, सासुर में बैठ के खाएंगे, आ सोहैया चोखा भूज रहे हैं, चोखा सान रहे हैं। ये दशा में लोग सब देखेगा तो क्या कहेगा, पाहुन होके चोखा सान रहा है, आय? लोग सब दुसबे करेगा ना। अहाँ के दूसत आ हमरा नहीं दुसतै, आँय? जे देखतै कहतै ससुर भऽ कऽ अङ्गना बहारै छी, आँय? कहू तऽ आ बुढ़वा के एते दिन भेट गेलै आ जे अपने अङ्गना बहारै छी। तोरा बाबू दुसतो हमरा नहीं दुसतै, कहतै बियाह दानल बेटिया के आ नैहरा में बर्तन बासन मीजै, आँय? शादी बियाह भेलै तऽ हमरा तऽ आरो भरि गाँव के लोक सब दुसतै। हाँ। आहा, तोरा सबके एते अथी लागै छौ, आइ दुसतै, बहिन छी तऽ बनाइए देम तऽ ओहि लए दुसतौ तोरा। हाँ, हमरा शादी बियाह होलै तऽ हम नैहरा में खाना पीना बनैये। तऽ बैस के खाइ छै, बना के नहीं खा सकै छै। बाबूजी, बाबूजी। हाँ। क्या यही हम करें, चोखे साने अभी बताइए ना। हाँ, यही द्वारा हम सासुर आए थे। अरे यहाँ पे सोचे थे कि बैठ के आराम से खाएंगे और गाना गाएंगे, हमरा सासुरे में बड़ा मानदान होया, मानदान खाक होगा, यहाँ पे तो अपमान भरा है। हाँ, जमा होके हम चोखा भूज रहे हैं। यौ पाहुन, अते इज्जत प्रतिष्ठा के ख्याल अछि, हाँ, आ कि हम सासुर में ई सब करै छी, हाँ, तऽ जाउ ने कमाउ खटाउ ने, आ कमा खटा के अपन परिवार के जे है से गुजर बसर करू ने, कि एहिठाम पेट पोसने छी। अच्छा, तो आपको भी भारी हम लगने लगे ना, आपको भी भारी लगने लगे। ए, क्या कहते हैं तुम्हारा? सही तो कहैया बाबू, आँय? अपना हियाँ रहम ना तब नूनो रोटी खाएम तो ओता रहम। देखै छियै भौजी चलि गेलै यौ अपना हियाँ, कते दिन हियाँ पर हम बर्तन धोइत रहब, यहाँ चोखा भुजैत रहब। चलू ओते दुनू प्राणी करब धरब खाब अपने हियाँ। जब बाप बेटी का यही मन है तो हम भी नहीं रहेंगे। हाँ, हम भी नहीं रहेंगे। चलो चलो ओते चलो, मेरा शर्ट लाओ, शर्ट लाओ। है बुढ़वा आप ही खाइए दाल भात चोखा, आप ही खाइए, हम नहीं खाएंगे। आप अब अपने गांव में कमाएंगे खटाएंगे, आप परिवार को जोर चीज के देंगे, अब बैठ के खाएंगे ठाठ। यो नीके गप कहलौ ने त मिरचाई जे कटिया लागैया। मिरचाई जका लगेगा नहीं, लगेगा नहीं। धी जमा के ये काज रहेगा, सासुर में आके भंसा भात बनाएगा। शर्ट लाओ रे तुम, लिया चल। क्या समझता है? चल ओते रहब, एतऽ सब ताना नहीं सुनबे हम, सब मिलके हमरा ताना मारैत रहे। कथी है नैहरा छलै तब रहि गेलियै। हाँ जे बाबू है, भाई है, भौजाई है, सब है, अपन रहम ओता दिन 10 रात 10 दिन। और हमर भाई भौजाई के तऽ जरन पर हमरा देख गोर गे त कनिया भाग गेलै तो हम खाना बना के गोर लगता है। चलते हैं, नहीं बनाइए, गोर लगे छो भैया, नहीं बनाइए, चलते हैं अब। चलो क्या अपना समझता सब एल फल से रहते। जो भने जो जो के देख दे, यह तो हम चाहे छलिए बढ़िया भेलै कि निकल कऽ बाप रे बाप अपन सासुर गेल गो। माँ गे माँ जान खेने छल दुनू प्राणी ओतऽ बैठ कऽ जान खेने छल। नाम नाम हमर बौआ गेलै, नाम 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 नाम। कनिया तो आबि गेलक, केहन लगलन काम काज कऽ धऽ कऽ? ए आब तब तऽ खुश छी। चुप रह, गप करै छै नहि देखै छै। हे भगवान, इहा तऽ हमर बौचाइ चले। सही तऽ कहै छियै। आँय एक दिन जे हिनका बेटी जमाई के कऽ धऽ कऽ खाय पड़लै तऽ केना छिलमिला कऽ अपना अपना घर भगलै, आ हम कऽ धऽ कऽ दै छलियै कि कैल बढ़ल खायल छलै पानि जकाँ दिन जाइ छलै। शांत लाल शांत, गप करता है रे। हे भगवान कहथुन न। आँय एक दिन जे काम काज करऽ पड़लन घर के तऽ केहन लगलन, मन केहन बुझेलन? से तऽ कनिया की कहै छै, जनानी के काज तऽ जनानिए करतै ने। आँय हम करै छलहुँ तऽ हमरा लाज होइ छल, कतहु जे कोइ चलि एतै तऽ कहतै कि आ देखियौ तऽ घंटीके अपनेसँ जे छै से खाना बनबै छै, अपनेसँ झाड़ू लगबै छै। आ हिनकर बेटी के कनिको दिमाग में एलै कि अपना सासुर में जाइ छै तऽ सब मनुष्य के ठोर से ठिया गेल। ये गप करता है, गप करने दो ना। चल चल घर में चल चल। हे भगवान, हे भगवान। देख लेलियै दर्शक बंधु, बेटी के बियाह भऽ गेल तऽ ओ अपन सासुर में रहए, आ एना जे नैहर में आबि कऽ पेटकुनिया लागि देतै दुनू प्राणी तऽ लोक हँसबे करतै ने यौ। ताहि लऽ कऽ शादी बियाह भऽ गेल तऽ अपन सासुर में बसी, ताहिसँ मान मर्यादा प्रतिष्ठा बढ़ल। आ एना जे एहिठाम आबि कऽ रहबै तऽ प्रतिष्ठाके हनन हैत।